सुन रे अच्छा बहन रे, सुन ले तोहार हार वाला कन्हाए अच्छा बहन जाय समय में छपरा गेले आ छपरिया के साथ में गलत काम करे छे, तोरा साथ में साथ में बात रे तोरा बुते या ई फोन आइ गई सब भोतरी। ये कथी कहै छी कहू ना। कल के घर में न खर्ची दिया बनते आसिया के देखला 4-5 दिन, कल के लाल साड़ी टांगल है आसिया के मन लाल। आई गई सब बोलती सब भोतरी। ये कहू ना। कारण की है ये शादीदार है ये सिया है ये खाना हम बोले वर्षा छी। तऽ कथी कऽ कऽ बजबियै तऽ? कारण की है ये फूल नहीं टूटले? ये अहाँ नहि बुझलियै। कहू ना। अहाँ जे पंजाब चलि गेल छलियै ने? हाँ हाँ, अखाड़ में धान, अखाड़ में धान रोपैया हम 2 महीना चलि गेल। तऽ पंजाब अहाँ नहि चलि गेलियै? हाँ। तऽ अहाँ अपना ओकरा नहि छलियै बेटा के ढोलकिया के कहने? बाऊ के? बाऊ के? हाँ हाँ हाँ, हमर बाऊ जहाँ पंजाब चल गेले तऽ कन्या के देख रेख में करे रे बाऊ हो तू देखभाल कर। तऽ देख रेख में देने छलियै नहि? हाँ। तऽ देख रेख लोक करै छलैया आ हम 6 बहिन सुतल छलियै नहि? हाँ। तऽ ओ चून मंगेला हमरा ओर से चलि गेलै। अरे यहाँ सब सौतीन रहिए सुतल। हाँ। हमर बाऊ गेल अहाँ सबसे चून मांग। हाँ। हाँ। आ वही बीच में सुति रहली हमर बाऊ। हाँ। बाऊ हो हो बाऊ, बाऊ हो हो बाऊ, तू कही ता हमर बोह मर गेल, तोहर मतारी मर गेल, बुआ हम दोसर बोह क देती बेटा भऽ कऽ आई हो बाऊ। पुतोह बच्चा पुतोह ला कोन लाजे तू गेल चूना मांगे बहुया चूना दे आ चूना मांगते मांगते तू चूना मांगते मांगते बाऊ हो ओ छिदरी से